बहुत शुद्ध चीज होइ छै। हाँ। बहुत शुद्ध चीज। हमहूँ छोड़ि देलियै। नीचो ध्यान देबै, नीचा नहि लगाए। ए, ए, बड़, बड़। कमल, कमल। जय मिथिला जय मैथिली। हम सौरभ झा सब गोटे के अपन नया ब्लॉगिंग वीडियो में स्वागत करै छी। अखन जे छै से हम एलहुँ हेँ तालाब अपने पोखरि पर, जे ई पोखरि भट्टा पर छै। एम्हर भट्टा से पूरा गिर कऽ ध्वस्त भऽ गेल। मछली मराइ छलैए तऽ सोचलियै जाके कनि एक बेर देख लियै मल्लाह की सब कऽ रहल छै। आउ अहाँ सबके दृश्य देखबै छी। मछेर भऽ रहल अइ, अहाँ सब देख सकै छियै। अलगा ने भाई साहब, नीचा में ध्यान देखो। हाँ, अलगा ने। हाँ हाँ, पकड़ो। तुम भरो। ए, सामने सामने सब। देखो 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 ना। बीच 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 में उठा उठा। तनी के उठा ली। हाँ, नीचो ध्यान देबै, नीचा नहि लगाए। ए, ए, बड़, बड़। कमल, कमल। आ एकटा माछ इम्हर से इम्हर नहि हेबऽ चाही, सबटा भऽ रहल छै तऽ देखथिन। अच्छा के राखो, बीच में राखू ना बर्तन के। सबटा माछ गड़बड़ाइ नहि गोटा। उठा के बा, उठा के, उठा के माछ भाग जा। बैठल जी, उठा के जाल के राखू। कहाँ भेलै माछ? गोनैया माछ है। माछ आब हेतै। ए, बर्तन में राखू ने खाऊ के। हाँ, छोटकिनमा माछ बुझाइ छै। जा दियौ। हाँ हाँ इस साइज के फेंक दे निकाल। बाप एक बेर जे भेल भाई चारि बर्तन भेल। छुचे छोटके माछ भऽ गेलै। खराब होइ छै भागैया देख कऽ अहाँ सबके ध्यान कतऽ कनि भागैया माछियो बड़का वाला। रुक न नहीं घोटी न रखे छोट मारा है बस वो अथी भऽ जेतै। एक बर्तन उझेल देब नहीं जे निकले से निकल दियौ। हमरा सबके गोत्र काश्यप नहीं है। हमरो हमरा आर के गोत्र काश्यपे है। हम और नहीं खाइ छियै। नहीं खाइ आ बहुत खाइ आ बहुत खाइ नहीं खेबाक चाही। जाइत भेलै जाइत भेलै। हां काश्यप बहुत शुद्ध चीज होइ छै। हां बहुत शुद्ध चीज। हमहूँ छोड़ि देलियै। हमरा भगला लास्टे जाल। हां